जेकला जे भी मिलै छै अपना नसीब छा। अले देखलहुँ नजल छै अपना हम जिंदगी कलीब छा। जेकला जे भी मिलै छै अपना नसीब छा। जेकला जे भी मिलै छै अपना नसीब छा। हे भगवान, हमर किस्मत केहन भऽ गेल जे देख आइ पढ़ाइ लिखैके उमरमे हम आइ काज करि रहल छी लेबल मिस्त्री झाके। की करू जे हमर किस्मत एहन यऽ तें, नहि तऽ हमहूँ आइ पढ़ैत लिखैत नहि। की करू, जय हो हे भगवान। हे भगवान, खाना लगा ओहे बहुत लेट भ गेले। कहाँ है बुआ? बेटा चुनालाल। ओ मैं तू की बात? खाना लगा लिया। हाँ, अब अब माथा पर मछला छै, मिस्त्री के दो के आबै छियै। ठीक छै बेटा, जल्दी आइहे, घर में घर में छौ, खा ले। मिस्त्री जी जल्दी मछला लिया, हमर माय खाना ल के आले, हम जाओ खाना खा के आओ। ठीक छै, जल्दी खा के आओ। अच्छा ठीक छै, हम आबै छी ता। हाँ खाना खा के। माँ ओ मिली माँ मैथिला लादला माँ। ओ तू ओते नुकायल छी के? हाँ रे बाबू। ओते किया तू नुकायल रहै छी? कहलियै सब अपने गांव के छै ना, आ 10 को 10 रंग के बात पूछते, ताहि दुआरे सबके सामने नहीं जाला चाहे छी, बुझल? ओ, साइड से साइड बात में रहू। है। हाँ, अते बैठ, अते बैठ के खा ला त। ला। ले बेटा, हाथ धो ले त। धुआ धुआ। गिधिया गे रे बाबू। ऐ। हे की भेलो? ए, छोड़ दी ने गे म्या, ई दुखाए। दुखायो? ओहो। की भेलो ई हाथ में? की कहियो म्या, हम कहियो ने ने ईटा उठेने छियै, लेबर मजदूर में काम ने ने केने छियै, ताहिके चलते ईटा उठबै छलियै ने तऽ ईटा गिल पड़लै औंठे पर, थोकचा गेल। गे बाबू, गे बाबू। बहुते दुखाइ छल। गे केना कोने खून भेल है? आय बेटा, बहुत दर्द भेल होता ना? हाँ मैं, दर्द तऽ बहुते भेलै। अब की करिए, आदत तऽ लगबे पड़तै हमरा काम काज में ना। हमर आ जब तक हम काम काज नहि करबै तब तक दूगो रुपैआ के आमदनी केना हेतै? आँय, कते दिन नाना नानी के भलो छै लाबै अपना छौ। हे भगवान, कते ज्ञान है हमरा बेटा के। आइ पढ़े लिखे के उम्र में मजदूरी कर रहा हमर सोना, मजदूरी कर रहा, हते दर्द बर्दाश्त कर क। बाबू खाना खा ला। हे भगवान, आइ तो हमर बेटा के खानो ख्याल नहीं होता। नहीं आते छन छन एते। कोई बात ना बेटा, अपन सोना के अपना हाथ से हम खाना खुआ देबे, अपना हाथ से। तेरी उंगली पकड़ के चला ममता के आंचल में पला, तेरी उंगली पकड़ के चला ममता के आंचल में पला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। रख तुझे पलकों तले पूजा करूं तेरी, तेरे सिवा तू ही बता क्या जिंदगी मेरी। मैं तो तेरे सपनों के रंग में ढला, तेरी उंगली पकड़ के चला ममता के आंचल में पला, तेरी उंगली पकड़ के चला ममता मंगला बौआ, आइ फेर अहाँ दारू पिए लगलियै आँय? अरे हम अहाँके मना करै छी ने जे बौआ दारू शराब नहि पीउ, एहिसँ सेहत खराब हो जेतै। हे भौजी, पीबै नहि तऽ जीबै केना? केना जीबै? ताहि दुआरे जिए के लेल पीना जरूरी है, पीना जरूरी है भौजी। बौआ, अहाँ अपन देह देखियौ केहन भए गेला, मार मार हो गेला गलि के। आँय, हम बुझै छी जाहि दिन से अहाँ अपना कनिया के मारि पीट के भऽ गेलियै यऽ ताहि दिन से अहाँ दिन राति दारू पियै छियै। एना करे से नीक हैत? आँय, काल्हि ओकर फेफड़ा खराब हो जायत, कुछ हो जायत तऽ की करबै हम? कहाँ से दवाई बीरो करबै? भौजी, हमरा पिए दिअ, हम इहे पटिकल छियै। अगर ई नहि पीबै तऽ हम मरि जेबै, मरि जेबै भौजी। मंगला बौआ, एगो बात कहू अहाँके? देखू, अहाँ शादी कऽ लिअ, अहाँके पूरा टेंशन दूर हो जायत। शादी कऽ लेबै, घरमे कनिया आ जायत तऽ नीक रहत। केकरा से शादी कऽ लिए? केकरा से हैं? कोन औरत पर हम विश्वास करबै? अहाँ तऽ देखलियै ने भौजी, देखलियै ने हमरा साथे कते बड़का धोखा केलकै, कते बड़का धोखा केलकै हमरा साथे। ओकरा दिल से प्यार केने रहिए, दिल से ओकरा प्यार कऽ के तकर बाद हम ओकरा से शादी केलिए। आखिर उ सच्चाई हमरा बता देतकै तऽ की होइतै? कहि दी तऽ हमरा कि 10-11 साल के हमरा बेटा है, हम शादीशुदा छी, तऽ भौजी ओकरा की भऽ जेतै? अरे बताओ भौजी, की भऽ जेतै? मंगला बौआ, हम तऽ कहै छी अहाँ शादी नहि करम दोसर, तऽ ओही कनिया के जाउ अहाँ अपना ससुराल आ ओकरे समझा बुझा के लेके चलि आउ। केहन बात कहै छी? अरे हमरा कनिया के लाबे मान लियौ कि घर में, लेकिन 10-11 साल के जे बच्चा है ओकरा हम केना लेब, केना लेब? गांव समाज के लोग सब हमरा की कहते? अरे अहाँ गाँव चाहै छियै कि उ बच्चा के बाप हम बन जाई, बच्चा के बाप के नाम हम अपन दऽ दियै, से अहाँ चाहै छियै भौजी? तऽ मंगला बुआ, की करबै? अपन जिंदगी खराब कऽ लेबै? आँय, अरे बच्चा है तऽ की हो गेलै? अहाँके मन होतै बच्चा के रखबै, नहि मन होतै तऽ अपन जालो ओकर नाना नानी रखतै। मगर अहाँ कनिया के जाके एक बेर बात तऽ करियौ। नहीं भौजी, हमरा विश्वास नहीं भऽ रहल है, हमरा तनिको विश्वास भरोसा नहीं भऽ रहल है। हाय, जाके लऽ एकरा घर में, फिर काल्हि उहे गलती करते, फिर हमरा साथे छल करत, हम कत्ता भऽ के रहबै? ओनाहितो भौजी हम पूरा टूटि चुकल छी, पूरे टूटि चुकल छी भौजी, पूरे टूटि चुकल छी। मंगला बौआ, आदमी के कोनो ने कोनो मजबूरी रहै छै, ओहो बेचारी के कोनो मजबूरी होते, एहिके चलते में झूठ बोल देलके। हम कहै छी अहाँ एक बेर जाके आ बात करियौ कनिया से आ कहियो आबै ला, चलि आयत तऽ नीक रहत, नहि तऽ अहाँ अपन जिंदगी खराब कऽ लेबै। कते नीक हमरा ओहो दिन याद है, आबै छलै सोझे खिलखिलाइ छलै अगना घर, केनिया से भौजी खाना दिउ, पानि दिउ। ये भी जब देखै छी तब शराब के बोतल हाथ में, हमरा एको रत्ती नहि नीक लगैया। गाँव घरमे जाइ छी तऽ सब पूछैत रहे अहाँके देवर केना है, बहिन केना रहे, की कहिए हम, कथी कहिए? एहिके चलते कहै छी बौआ, हमर बात मानि लिअ, अहाँ जाउ आ कनियाके लेके आउ। अहाँके मन होतै तऽ बच्चाके लेके अयबै, नहि मन होतै तऽ बच्चा नाने नानी तऽ रहतै। ओकरा मन होतै जे जर जवान होतै तऽ ओकरा मम्मी तर आबैके मन होतै तऽ होतै, नहि आबैके मन होतै तऽ ओतै रहतै। ठीक छै भौजी, जब एहन बात छै, एते हमरा कहि रहल छी अहाँ, तऽ हम एक बेर जाके देखै छियै, देखै छियै जाके कि आगे की होइ छै। फोफी नहीं फोफी। हाँ बाबू। ओ ओकरा भेज दै छी काम पर से लोक सब हमरा कते बुड़बक बनबै छै, हमरा नाइत के भेज दै छी से। बाबू, एहिमे बुड़बक तोरा की बनेता आ कोई कथी कैला कथू कहतो तोरा? काज करे तऽ काज करे बस। ई काम करे वाला छै? हैं बाबू, अगर हमर बेटा काम नहीं करते तो फिर केना के की होते? एक तऽ तू अपने बूढ़ छा आ हम दुनू माय बेटा आबि कऽ तऽ खाइ छियै, पियै छियै, रहै छियै, तऽ कहाँ से पूर्ति करबह तू? ताहि दुआरे हमरा जते दिन हेतौ तते दिन तोरा हम पूर्ति करबो। तू ओकरा भेजलही किया से कह। नहि बाबू, आ तऽ छियै हमसब बाल बोध छै, तू काम करे वाला छै बाल बोध। अरे बुझलियै, ओ काम करे वाला नहि छै, ओकर उमर ओ काम में नहीं सकते। लेकिन बाबू की करिए, हम की करिए, कपार जरल छै। अगर नीक किस्मत रहते ओकर तऽ ओहो कोनो नीक स्कूल में पढ़ते लिखते, ना कि यह मजदूर में काम करते। लेकिन की करब, भाग्य हमर बेटा के तेहन भऽ गेल छै, ताहि दुआरे। दाइ, एगो बात कहियो? कथी माय? कहलियो कि तू दोसर शादी कऽ ले। अरे कब तक तू ऐसे दुख काटैत रहबी? आँय, अखन तोहर बाबू कमाए वाला खटाए वाला हो तऽ तोहर दुनू माय बेटा के पेट पोसा रहल हो। आँय, आ खुदा ना करे कुछ भऽ जेतौ तऽ फिर कहाँ से हम करबो? आँय, हम तऽ अपने बूढ़ फेर भेलहुँ। ताहि दुआरे दाइ कहै छौ, तू शादी बियाह कऽ ले, अपन नया जिंदगी भजतो, अपना घर दुआर में रहिए। माय, हमरा सामने शादी के नाम नहीं ले। शादी शब्द से ना हमरा नफरत होए लगल है, कियाकि पहला शादी जे हमर केले तो बेटा हमर जनमते हमर घर वाला मर गेल। कोना कोना के दिन दुनिया कटली आ 10 साल के बेटा भेल। फिर जाके बाद दोसर शादी केला। दोसर से शादी केला के बाद सुख चैन के जिंदगी नहीं जीला। घर वाला हमर अतीत के बारे में जानल तो हमरा छोड़ देलखिन, और तू कहे छे कि हम तेसर शादी कर लो। नहीं माई नहीं, हम तेसर शादी के बारे में सोच नहीं सकल छी। अगर तोरा पर भारी छियो तोरा दुनू गोटा पर तो कह दे, दुनू माय बेटा हम चल जाबो तोसा दिल्ली बम्बई कतो जाके खटब, कतो कोनो फैक्ट्री में काम करब, ओते दुनू माय बेटा रहब हम। अरे हमरा रहते हुए यहाँ दिल्ली मुंबई केना चलि जेबै? आँय? अहाँ ई दाइ, कुर्सी दे, कुर्सी दे, बैसू बा, बैसू। ए डगरा घर में रखो ना, डगरा घर में रखो ना। चाय दहो, चाय दहो बना के। नहि माय, चाय नाश्ता हम कऽ के आयल छी। कहले कि हिनकर बेटी के विदागरी कराबे लए एलियै हन। विदागरी? हाँ। विदागरी और हमर? हाँ। लेकिन ऐसे अचानक? अरे अचानक की, अहाँ तऽ बुझियौ हमरा साथे बहुत बड़ा धोखा केली। हमरा दिल के साथ, हमरा जज्बात के साथ खेली, हमरा विश्वास के साथ अहाँ खेली। लेकिन सब कुछ देखते हुए हम ई सबके नजरअंदाज कऽ देली। गाँव घर के लोग सब हमरा तरह तरह के ताना मारे छल, सब समझेलक बुझेलक, यहाँ तक कि हमर भाभी खूब समझेलक, कहलक कि एना एना बात है बौआ, जाके विदागरी करा के लऽ आबै लए। ताहि दुआरे अहाँके हम विदागरी कराबै लए अयलहुँ हन, अहाँ चलू हमरा साथे। दाइ, पाहुन कहै छथिन तऽ हुनकर बात मान ले, मान ले दाइ। ठीक छै माय। ठीके तऽ कहै छौ दाइ, चलि जो ने साथे, ठीक रहतौ, इज्जत के इज्जत रहि जेतौ। ठीक छै बाबू, तू सब कहै छ तऽ हम तैयार छियै, तैयार छियै हम। लेकिन एक शर्त है। एक शर्त है? की शर्त? हम सिर्फ अहाँ के लऽ जाय विदागरी करा के, ओ अनजनुआ बच्चा के नहीं। हे भगवान, हे अहाँ की कहि रहल छी? सिर्फ हम जेबै? तू हमर नाइन टा के बेटा कतऽ रहतै हमरा बिना? सही बात कहि रहल हमर बेटी। अरे हमर नाति कतऽ सहिए तऽ कहिया नमहान, ई कतऽ जेतै बाल बोध? अरे कतौ जाय, ओकर ठीका हम थोड़ी रखने छियै। आँय, ई नाजायज औलाद के हम कतऽ रखबै? पाहुन केकर कहाँ जन्मल धिया पुता के लके हमरा घर पर ल जाइए? खबरदार, ओ हमर बेटा या हमर। अरे मान ली कि अहाँ अपना कोख से जन्मलिए, लेकिन ओकर बाप तो कोई और छले ने। आँय, तऽ दोसर के बच्चा के केना हम बाप बनि जेबै? अरे जब अहाँ ओकरा अपन बेटा समझबै ना तो ओहो अहाँके अपन बाप समझत, अपन बाप के दर्जा दे। एक बार ओकरा सीने से लगा के तो देखियो, बेटा होय के हर कर्तव्य निभाए बेटा होय के। एक बार बस अहाँ ओकरा प्रेम सब गले लगा लियो अपने बेटा कह के, तब देखबै। अगर नहीं तो हम अपन बेटा के छोड़ के नहीं जाए, नहीं जाए अपन बेटा के छोड़ के हम। अरे चली के हमरा my के ले ले आबि गेलियै यहाँ, आ हमरा नहीं लऽ जेबै यहाँ। आय, my, हम चलि एलियौ काज पर से। ले बेटा। पाहुन, ई बच्चा के देख के अहाँ के माया दरेग नहीं लागे है? आँय? अरे एकरो लऽ जियो, एकरो पढ़ाओ लिखाओ, अच्छा बुद्धि ज्ञान दियो और आगे जाके ई बच्चा अहाँ के नाम रोशन करत। सुनू, अगर अहाँ हमरा से सच्चा दिल से प्रेम करै छी ना तो हमर बेटो से प्रेम करऽ पड़त, हमर बेटो के अपनाबऽ पड़त। देखबै यहाँ के शिकायत के मौका कहियो नहीं दे, कहियो नहीं। अच्छा ठीक छै, तैयार भऽ जो। हे नाम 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 नाम, आब हमहूँ जेबै। नाम नाम, आब हमहूँ जेबै पापा गाँव। नाम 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 नाम, आब तऽ नाती हाँ। जाके जल्दी से मत तैयार हो जो। दाय कहलियो जो साड़ी बढ़िया पहन ले, जल्दी जो, पाहुन तैयार हो गेल खून बउआ के ले जाए ला। चल कपड़ा तेल में। नाम नाम तैयार भऽ के जल्दी से आबै अच्छा छियौ। ठीक छै, ठीक छै। हे माँ भगवती, हमर बेटी के केनाहु घर बस जाए, बस हमरा और कुछ नहीं चाही, कुछ नहीं चाही। हमर दियोर एक भोरे गेले हमरा दियादनी के बिदागरी करा के लाबे, जब भी नहीं अलै आन ताले हम अगनो घर नीप पोति लेलिए। किया तऽ पाहुन अबै छै घर अगना तऽ लोक निमन से घर अगना नीप लेलक से दूसरक हंसलक नहि, कहलक देखिया कर अगना घर कते नीक लगै छै देखे में। ताहि दुआरे हाली हाली पूरा अगना घर नीप लेलिए। आ अयती गई कनिया के लेके तऽ खाना उना तऽ बनैते हम, जब भी तक नहीं अयलै हन, पता नहीं कखन अतै नहीं अतै। तऽ अपन हाली सबके नीप पोति लै छी। नाम नाम, हम आबि गेलियै, हम आबि गेलियै। नाम नाम, हम आबि गेलियै ओहि घर पर। ओए ओए ओए, ये ये हाँ ये हम आबि गेलहुँ, देखिए ना। हाँ गिदा गिदा, हमर दियादनी चलि एलै। दीदी गोर लागै अब छी। खूब खुशी रहो। नीक कैली जहाँ चलि एली, किया तऽ अहाँ बेगर अङ्गना घर एको दिन नहि नीक लगै छलैए। आउ आउ बैठू। एला किया अहाँके आब हमहूँ लबैया गलमे। हाँ, कियाकि हमर नाना नानी एहि मलदाबा के छपटा बाज कह देलकै। हाँ, तब ई मलदाबा हमरा लऽ के एलै। बेटा। हाँ। सोनालाल सुन। की? हुनका मर्दबा किया कहै छै बेटा? मर्दबा नहि कह, आब ना ओ तोहर बाबूजी भेलखिन। ई ई बाबूजी भेलै? हाँ, तोहर पप्पा वएह भेलखिन हँ। नहि, हमर पहिलुका पप्पा मरि गेलै न। ई तऽ तू दोसरा बियाह केली, पोल छाने भेलौ। अरे हमर घरवाला तोहर पप्पा ना भेला, हम तोहर माय छी कि नहि छियौ? हाँ। तऽ हमर घरवाला तोहर के भेला? पप्पा। तऽ भेलो ना पप्पा? हाँ। तऽ हिनका पप्पा कहल करी। ठीक है, आब तऽ कहबै पप्पा। हाँ, कहै ला जाइ छियै। अरे कथी बतिया गेलियै दुनू माय बेटा? आब बस कुछ नहि, कनि बुआ के कुछ कुछ सिखाबै छलियै। अच्छा एक बात कहै छी, अहाँके हमर याद नहि आबै छलै ओतऽ? अरे आबै छलै दीदी, एहन कोनो दिन नहि है कि हिनकर याद नहि आबै छलै, लेकिन हमरो की बहुत करू, बहुते याद आबै हिनकर छलै। दियोर जे हमरा से उठल छलै हन। आब तऽ हमर देवर जी मानि गेलै, आब अहाँ एतऽ से कतौ नहि जायब, एतै रहबै दुनू दियादनी फिर हिल मिल के। ठीक छै। हाँ, ठीक छै आउ। ले मलदाबा ले ले, हमर माय कहलकै तोला पप्पा कहला, आब हम तोला पप्पा कहबो। ओ अरे हटो ना, क्यों दिमाग खराब करती हो? की भेलै बौआ के? पता नहीं की भेलै हुनका। दीदी के हाँ। बलचंदन गोल दुआल छे, आब तऽ हम घर में नौकर बन के ने, आब एहि घर के बेटा छियै हम। आब तऽ सब घर घुसि सकै छियै। हाँ, पप्पा नहि जाइ छी। कनिया। दीदी। हाँ। खाना पीना की बनेथिन? चलत ने बना लै छियै। अरे अहाँ तऽ आइ अयबे केलियै, अहाँ आराम करू, थाकल मारल होबे, आ हम बना लै छियै। अच्छा ई बताउ, मीठा खेबै कि कुछ तीखा? जे बना लेथिन। हमरा मन है कि आइ खीर और कचौड़ी बना लै छी, किया तऽ हमर दियादनी बहुते दिन के बाद एलै और मीठा चीज खियाबै से शुभ होइ छै। अच्छा। हाँ। कहली दीदी अकेला नहीं, चलो दुनू बहन मिल के बनाबै छी। अब कोई बात नहीं, चलो दुनू मिल के बना- ले तली के केते सुंदर गोल चलो बा। ओए ओए, बाप रे बाप, अरे नौका पप्पा तो मोबाइल आय ई, आई, मजा आबि जेतै देखे में। ओए ओए। आ कनि देखै छियै, कनि देखै छियै, आ, कनि पप्पा। दिमाग नहीं काम कर रहा है, दिमाग नहीं काम कर। चल निकल बाहर, बाहर निकल, चल बाहर निकल। ए, नौका पप्पा माला, नौका पप्पा माला। तू की केली केले होता? ना कुछ, मोबाइल कनि देखे लगले ताला। तो यहाँ चल तो तोहर खराब छौ, तोरा हम ओतना बढ़िया जगह समझेलियो ना। की बेटा रे? हाँ तो ये तो बदमाशी नहीं करिए। नहीं करे बदमाशी जरूर तू कुछ बदमाशी केने होबी तें दुआरे मारने होतुन पापा। अरे बदमाशी के बात नहीं, दुलार के नहीं होते, दुलार के नहीं होते। अच्छा तू अते रह, हमरे संग ला बैठ जाओ। आ नहीं कदम नहीं जेबै ना गप बाना। अच्छा नहीं जई हां और कुछ हो? चुना ला इनिया सुनिया हमरा तरह दीदी। हां कहलिए कि हुनका दूगो गरम गरम पूरी दऽ दियै। हाँ दी नहीं हो, जाओ ना नाश्ता पूरी चाहे है। हाँ हम तो पूरी खेबै। अहाँ पूरी खेबै? हाँ। बेटा कन्या? कन्या लग में बैठ। अच्छा कहलिए कि बौआ के दे दियो। दीदी हाँ हम हुनका देना आबै छियनि के ठीक छै। बौआ के पास में छन, ध्यान रखथिन, हाँ, ठीक बड़ छै। बदमाश छै। चुना ला देखो पूरी। हाँ ओ आब तोरा एतऽ पर नीक लगै छौ? ओ आ तऽ किया ने नीक लगते? अले जते हमर मम्मी लेते ओते हमरा बड़ नीक लागत लोए, आ जते नहीं लोए हमर माय तऽ नहीं नीक लागत लोए। आब तू सब दिन आते रहबही। हाँ हम सब दिन आते लाबे, हमर मम्मी लेते ने सब दिन। हाँ ओहो आते रहते, आब ओकरा कतौ नहीं जाय देबे। हाँ हाँ तब तो हम आते स्कूल में पालबे। हाँ ठीक छै। हाँ कल तोरा ट्यूशन में नाम लिखा देबो, तू जहिया सब दिन पढ़ेला। ठीक है। हाँ कहाँ गेल? कहली कनी नाश्ता कर लिअ ना, गरम गरम कचौड़ी छाने छलियै तऽ कहली कनी अहाँके नाश्ता करवा दू। उठू ना। की बात? नहीं करब नाश्ता, माथा दुखाए बहुत। अरे गरम गरम कचौड़ी छलै, नाश्ता कर ली तो। हम देखू अहाँ परेशान छी, अहाँके परेशानी हम समझ सकै छी कि चुनलाल कुछ बदमाशी केने होत, अहाँके परेशान केने होत, लेकिन की करबै, ओ धिया पुता है, ओकरा अखन समझ नहीं है कि कहाँ की करू नहीं करू, ताहि दुआरे गलती कर बैठे छै। ओकरा तरफ से ना हम माफी मांगे छी, बच्चा समझ के माफ कर दियौ ओकरा। की करबै, ओहो एहना ताहि दुआरे भऽ गेलै कियाकि सब दिन गाँव घर के माहौल में रहलै ना, धिया पुता साथे हरदम घुमैत फिरैत रहलै, कहियो नीक जकाँ देखभाल भेलै नहि, ताहि दुआरे एहन भऽ गेलै। अगर नीक स्कूल में पढ़ाई लिखाई करते, नीक से देख रेख होते, माँ बाप के प्रेम मिलतिए, तो शायद हमर बच्चा एहन नहीं होते। लेकिन अब तो ओकरा पास माओ छै और पप्पो छै, दोनों के प्रेम मिलते ना, देखबे अपने आप ओ सुधर जेते। एगो बात कहूँ अहाँके? की बात? चूना लाल के नानी गाँव भेज दियौ। ई की कहै छी अहाँ? हाँ ओकरा अगर नानी गाँव भेज देती तऽ ठीक रहते। अरे वो हमरा से दूर रहिए नहीं सकैया, अगर रहते हमरा से दूर तो हम पहले ही ओकरा छोड़ के आबि जतिए। हमरा से दूर रहते वो हरदम मैटुअर बकटुअर जी का कहाँ रहते नहीं रहते के देखे वाला। अरे नाना नानी कब तक हो, तो बेचारा अपने बूढ़ छे दुनू, आय कखन कखन एकरा पीछे पीछे करते। वो तो रहै छै, नहीं पढ़ाई होइ छै, नहीं लिखाई होइ छै, कुछ भी नहीं होइ छै, नहीं देख रेख होइ छै। हम सोचलिए हमरा साथे रहत तो माँ बाप के प्रेम मिलते, नीक संस्कार मिलते, और अहाँ कहै छी नानी के पास छोड़ दिया। हमर बेटा हमरा से दूर नहीं रह सकते ना हम ओकरा बिना रह सकब। देखो नया नया बियाह भेलै अपना दुनू गोटा के, तऽ हम चाहै छी कि अपना दुनू गोटा खुलि के अपन जिंदगी जीव। बीच में बच्चा डिस्टर्ब कर रहले बार बार। अरे नहीं हमर बाबू डिस्टर्ब करते, अहाँ के जे मन होय है जहाँ मन होय है घूमे फिरे के घूमू फिरू, जेना मन होय तेना जियो, नहीं डिस्टर्ब करते ही। अहाँ एकरा लगे छी त किया हरदम करैत रहै छी? अहाँ बात समझे के किया नहीं कोशिश करै छियै? जखने कोनो बात सोचै छी आका हमर माथा के हिल कऽ दे, डिस्टर्ब कऽ दे हमरा। हे भगवान, आबिते आबिते फिर से वएह ड्रामा शुरू। कथी ये ड्रामा शुरू भऽ गेलै? एक बेर जब अहाँके कहले छी तऽ हम बात नहि समझ छी, नहि तऽ हमर माथा नहि काम कर रहल, तऽ कपार फोड़ि के मरि जेतै, दिमाग हमर खराब हो यौ हे भगवान, हे की कहै छथिन? हम अपन बेटा के नानी के पास छोड़ दियो ना, हे कखनो नहीं भऽ सके। आ हमर बेटा तऽ हमरा से दूर रहिए नहीं सके। पता नहीं हिनका की होइ छै नहीं होइ छै, फिर से ड्रामा शुरू केलकै। ना जाने की गुस्सा के गेले हन, की करते नहीं करते हमरा तो कुछ नहीं समझ में आगे कि हमर दिन दुनिया केना कटत नहीं कटत से नहीं जाए। मगला भैया छै हौ, कहले कि जे बीजो भऽ गेला। बीजा भऽ गेलै। हाँ। कथी के रे सुखारी? अरे हमरा भतीजा के मूड़न छलै ना। तोर भतीजा के मूड़न छलौ? हाँ, ओकरे भोज के लिए हन। अरे तऽ अखन एली हन कहे ले। भौजी के हम भिनसर आबि के कहि देने छलियै। हाँ ये भौजी। जा ये बौआ, हम तऽ बिसरिए गेलियै ये। आ फेर हम कहिते तऽ कहिते अहाँके केना, तऽ कन्या के बिदागरी कराबि गेल छलै ना, तऽ भोरही कहि गेलै तऽ हम बिसरि गेलियै। बुझियो बुझियो। अच्छा कोई बात नहीं है। कते भुलक्कर है। एक नंबर के भुलक्कर है, कनी काम काज में लग जाए। अच्छा ठीक, एहन बात है तऽ चलि जेबै खाय ले। हाँ। बल्कि मम्मी के, बल्कि मम्मी के, हमहूँ जेबो भोज खाय ले, हमहूँ जेबो, हमहूँ जेबो, एहि मलदाबा के कहीं ना हम लोलवा जेते। तू हो जा भोज खा। मैं मैं तू आबि गेली। आ कहीं ना गए, मैं आ गए, मैं आ गए, कहीं ना कहीं ना एहि मलदाबा के हम लोलवा जेते भोज खाय ले। हमरा बहुते चौक लागल या भोज खा, भोज खा। चुप रह, कहीं नहीं जेबही। जो हम नानी गांव में जाए चलिए ना भोज खाय ले। आ आ तो जेबो गए, मैं गए गाय सुनी ना, सुनी ना, कहीं ना कहीं नहीं जाए पड़ते, जिद नहीं कर। हम जेबै। तू बड़ बदमाशी कर छी बेटा। तो उंगला जेबै, हम उंगला जेबै, कपाल फुलबै, कपाल नहीं, हम जेबै भोज खाय ले, हम जेबै तो भोज खाय ले। बेसी बदमाशी कर, बदमाशी तो कर बेटा। जा जा जा, किया मारै छै बौआ के? भोज खाय ले जेबै। बिना बात के जिद कर, बिना बात। भोज खाय ले जेबै। जे से हमरा से जिद कर लगे कहि तो कनी। आ कन्या की होतै, बच्चा होइ छै जेतै भोज खेला तऽ की हेतै? आ नहीं जेतै, कहीं नहीं जेतै। के लऽ जेतै भोज खेला एकरा? के लऽ जेतै? धिया पुता के भोज होइ छै ना, मरा पुरुख ओतऽ जाइ छै खाय लागी, देखबै भोज में तऽ खाली धिया पुते रहै छै। की होतै चुना लाल चलि जेतै तऽ खा लेतै तनका। बौआ कहै छी कि ले जइयो चुना लाल के, इहो खा लेतै, बच्चा है, ले जइयो। कहले भैया हम चलै छियै की? अच्छा ठीक छै, तू जो। साला हम ई बच्चा से परेशान भऽ चुकल छी, परेशान भऽ गेल छी। हैं, एकरा हम जते पीछा छोड़ाबै ला चाहै छी तते ई हमरा पाछा लागल जाइ है। अच्छा ठीक छै, इहे मौका छै, सार के भोज खाय के बहाना लऽ जाइ छै, रस्ते में सार के खत्म कऽ देबै। अच्छा ठीक छै। कहली कि लऽ जियो ने कनी, बौआ बड़ जिद करे छै। अरे नहीं, अपना साथे बैसा के खिएबे, ई दोसर पंक्ति में बैस रहते, लेकिन लऽ जियो। हम बैठ लेबै लगे। अच्छा ठीक छै, कहियो चले ले। ये भोज खाय ले जेबै ना, ना भोज खाय ले। हमरा लोता दे, हमरा लोता दे, हमरा लोता दे। राजे, अब तो लोता नहीं है। नहीं है लोता, जा जा। लागे या में तो लाला जो आई हम नहीं नेबो के जेना नानी गांव में आने चले एक बार चकलौली तो नहीं चली ने वही में तो लाला दो आई अल्लाह चुगला चला ले बच्चे जी। नहीं नहीं छोड़ा भैया। अब बल्कि हम मम्मी ला चला के नहीं नेबो। हाँ, हाँ, जा। अरे चलो ना, लेट हो रहा है। चला पापा चला, हमला अच्छा पापा, हमल प्याले पापा। अरे आगे हट के रहो ना, दिमाग खराब है। चलो मेरे साथ। बाप के आलू आगे हट के लाओ ना, खाली कला कला। कहली छोटकी, अहाँके बेटा नाम बड़ा सुंदर छै और दिल के भोला भी छै, किया तऽ देखै छियै बुझेबे नहि करै कि अनजान जगह पर छै, हमेशा चंचन चंचन कैले रहै छी। आ हमरा तऽ जब जब देखै छी ने तऽ हमरा बुझाय कि आइ नहि एलै हन, बहुते दिन से एतऽ रहि रहल छै। किया तऽ जाहि घरमे बूढ़ नहि छै, एगो बच्चा नहि छै, ओ घर एको रत्ती नहि नीक लगै छै। पहिले तऽ एकदम सुन सन्नाटा हमर अङ्गना घर लगै छलै, तनिको नहि नीक लगै छलै। आब जेना बुझाइ छै कि पूरा अङ्गना घर भरल छै, खिलखिला उठल छै। दीदी सब बात तऽ ठीक छै, लेकिन हमर बच्चा ना नसीबे के छोटा छै। ओकरा जन्म लेते ओकर अपन बाबू मरि गेलै, ओकर बाद केना केना के पोसि पालि के हम एते बड़ केली। अहाँके दियोर से शादी भेल, लेकिन एहिके बाद जे हिनकर दियोर हमरा ओतऽ से भगा देलकै ना, तऽ पता छै हिनका हमर बेटा मजदूरी करै छलै। हाँ, ओ बच्चा मजदूरी करै छलै? पढ़ल लिखल के उम्र में मजदूरी करै छलै। कहियो हाथ थक जाइ छलै तऽ कहियो पैर थक जाइ छलै, हरदम खूने खून भऽ कऽ घर पर आबैत रहै छलै। केना नहि मजदूरी करतै? हमर बाबूजी बूढ़ छल और माय हमर गरीब, तऽ केना के भरण पोषण करतै? आब अही कहियो, गरीब माँ बाप के ऊपर में जाकर रहना की उचित बात छै? मजबूरी और हालात के कारण अपन बेटा से हम काज करवावे छली, लेकिन आब तो हम बस भगवान भगवती से अतबे करे छी कि जते दुख हमर बेटा के किस्मत में देलो से देला, आब बस ओकर ओकर किस्मत में खाली खुशी भरिया, खुशी भरिया, ओकर किस्मत में खाली खुशी से खिलखिलाइत रहे, उ खिलखिलाइत रहे, कहियो ओकरा पर कोई संकट नहीं आवे, कोई संकट नहीं। संकट तऽ आब एतै सार के एकरा ऊपर। बाबू बाबू, तू कला गांव में भोज है। आइ गाछी में कतऽ लऽ कऽ हमरा जा रहल छा आइ बौआ गाछिए में भोज छै गाछिए में भोज छै हाँ छे ककर भोज है केकर भोज छै हाँ तोहर श्राद्ध के भोज छै तोहर श्राद्ध के हम बोल चल के हाँ एक ही बात बाज रहल छा बाबू हमरा चल जा हमरा चल जा बाबू ना ना तू ही हमर जे है ए बाबू बीच के दीवार बनल छै ए देखो बीच बाबू के दीवार ए, ए, सामने रहबही बाबू हमें हमरा सके के ना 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 बाबू ना ना बाबू ना गो लगे जाओ गो लगे जाओ दूध के गिलास राखि दै छियै अथिन तऽ हुनका दऽ देबै पियला अच्छा हे भगवान ई दूध के गिलास हाथ से केना छूटि गेलै हाँ दीदी दीदी हाँ की भेल छोटकी देखो ना दूध के गिलास गिर गेलै जा ए दूध के गिरनाइ तऽ बड़ा शुभ होइ छै केना अहाँ गिरा देलियै दूध हाँ शुभ होइ छै लोक सब कहैत रहै छै हे भगवान हे भगवान कोनो अशुभ नहीं होय कोनो अशुभ नहीं होय दीदी आप की करिए अच्छा खैर कोई बात नहीं छै एकरा नीक दै छी हम अहाँ टेंशन नहीं लिअ कुछ नहीं होतै आ गेलो ये आबि गेलियै हाँ आबि गेली बौआ कहाँ छै बौआ सुनू ने कहाँ छै अरे तू हमरा से पहिले खा के एले अहाँ से पहिले हाँ हे की बात बजै छै सही बात कहै छी हम अरे सब घर पे पंक्ति में आयल- बैठले रहिए खाय ला और पहिले उठ के चलि गेलै लेकिन घर पर कहाँ आयल छै छोटकी की भेल बौआ दिया कहै छै देखियौ ने कि हमरा से पहिले आयल छै बौआ तऽ आयल नहि छै घरे घरे एलै बौआ अरे अहाँ चिंता नहीं करू गामे में भोज छलै बौआ आबि जेतै घरे हे भगवान दीदी अहाँ खिन ओकरा देखल बुझल नहि छै ओते अहाँ केहन छी किनको ज्ञान नाम के चीज नहीं है आँय धिया पुता के अकेले छोड़ के अहाँ आबि गेलियै यऽ अरे यहाँ बात समझे के किया ना कोशिश कर छौ हमरा से पहले निकल त हम कथी ओकरा छोड़ के चली थी हैं वो हमरा छोड़ के चलल के हम ओकरा छोड़ के चलले माथा में टेंशन हमरा दै छी अरे में टेंशन के कोन बात है अहाँ के साथे गलत अहाँ साथे लखन आबि जे पता नहीं हमर बेटा फुसला उतला जा अहाँ के पता नहीं कि एक नंबर के बेटा बदमाश है हमेशा उ कटी पानी करते रहे हर धिया पुता बदमाश होइ छै बचपन में मंगला बुआ विवाह से खान मखा तमसाइ छी कन्या देखै छी ई केना करे है अरे हम समझा रहल छी ना छोटकी आबि जेतै बौआ अहाँ जाउ आराम करू गऽ ओ एतै ना तऽ हम अहाँके कहि देब जाउ ठीक छै दीदी ई जाथु ठीक है हम जाइ छी आ दुनू कोई झंझट नहि करब अब राति हो गेलै मुथम जाइ छी सुतै ला कखनी एते नहीं एते की पता छै ओकरा देखल होता है हैं देखल अरे वो होता है बच्चा सब साथे कतौ चलि गेल होते होते तऽ चलि एते कखनो कखनो चलि एते हालांकि ओकरा ओहिना छोड़ दिया हम तऽ जाओ ना खोजू को ना देखू को ना जाके कतऽ गेलै नहि गेलै कोनो बात पूछे छै तऽ टेढ़िए जवाब दही पता नहीं की भऽ गेल छै कखन तऽ कोनो बात के सीधा मुँह जवाब नहीं दही कोनो बात के नहीं हम ही दिमाग खराब करे छी हम ही चलो रास्ता के कांटा हमेशा हमेशा के लिए हटि गेलै आब हमरा जिंदगी में एलै खुशी के पल आब अपना जिंदगी के करबै एकटा नया शुरुआत गुड नाइट।